खसुआ के एहिमे तऽ एतनी एतनी गो छै। आ हमर कनिया जे कहलकै हन साग लाबै लए, अखन तऽ हमरा 2 महीना हम साग की नहि आलू खरीदबै, नहि मिरचाइ खरीदबै। कनियाके य य गो साग, एते एते साग लऽ कऽ देबै तऽ खा नहि पेतै, आ कनियो खुश रहतै, रातिके हमरा जैतियो देतै। ओहि खेतमे मौगी सब साग तोड़ै जाइ छै, ओहिमे तोड़ि लै जाय। रे छाड़ा सब, तू कथी ला घुसल जाइ छी? अपना कनिया ले साग तोड़े ले। तोरो कनिया कहलकै साग तोड़े ले रे? दुआरे साग तोड़े ले चलि एलियै। तोड़ न तोड़, देख खाली है सरसों नहीं धंगहेन, नहीं तऽ बोहक पोता खेत वाला गाड़ि देतौ। आ उ ललिया हन, हाँ ललिया भौजी, ओकरे खेत है रे। आराम आराम से तोड़ ले बच्चा बच्चा के के। आइ तऽ हमरा बहु बड मानतै, तेलसँ ससुर देतै, मतलब सरूर देतै पूरा दे। हँ, आ भरि दिन खाहु लए देतै। हँ, केना छिनार जे कहाँ छै रे? तू तोड़िए ने रे, चपा है रे, ककर बेटा है रे? मरबार है आइ। रे के छै रे? के छै? ए, ललिया, ललिया भौजी, हम छी, अहाँके दैयो ढिरबा। हम देखा भोरिया जे तोर बोहक पोता पोती सब खेत में धंगाना कैले है। ना नहीं, बथुआ तोड़ै छी भौजी, आउ ने। ये अही के तऽ कहै छल। केहन छी? दूर जाओ, आउ है। देख देख ललिया भौजी अबे हो। हाँ। दूटा बात तो कतौ तऽ सहेली है। ठीक। नहीं तऽ देखै छी एक एक अथी मारतो ने, मुइत देबही छुल सही। हाँ, से है मोटा आलू सोचा। हाँ। देखा छौ, देखा छौ, एहि में तऽ नहीं सब रे। रे मानसा से मारा। की भेल? ए मारा। की भेल भौजी? की भेल भौजी? की बात? कथी लड़ाई आ करै छौ की आलू के फाक छौ रे? हाँ? छी? हमर बहू कहल के खेती में कते पाई लगै छै से नहीं बुझल छौ तोरा? धान नहि छियै भौजी, कनि धांगै नहि छियै। सुनू ने, हमर बहू कहलकै एते साग लाबै लए, साग तोड़ै लए आयल छलियै। जोना बाप के हाथ में से कीन के दऽ यही हे। कथी अहाँ बाजै छियै? अहाँके खेत में ढुकल है जे अहाँके दबल है 31 बार ये पेरू में। हमरा खेत में ढुकल तऽ हम नहि लड़बै तऽ के अहाँ लड़बै? टुब टुब बजने छ, टुब टुब गला नहि कहै छै। जाहि ने 80 रुपैआ बथुआ दै छै। अये, एते भरि दुनिया में एते हेते गो बथुआ सरसों छै। सरसों के साग तऽ छुई नहि दै छै। सरसों के साग के उतारे है? देखी तो बथुआ तोड़ लिए, बथुआ तोड़ लिए। बथुआ छै। अरे क्या दोसर खेत में सुतलो तोरा? अच्छा। हाँ? बोहे के हे, पोता कहीं नहीं। अहाँ नहीं जाइ छियै, अहाँ नहीं जाइ छियै दोसर खेत में। पटा के मुंह में हक देबौ। हम हमरा ऊ पता हक नहि दे छै। हम ऊ हक दे, हाँ, हम ऊ मुँह में हक लाज दे। नहीं होइ छै? लाज हमरा नहीं के होइ लाज छै। होत। अहाँ सबके लाज नहीं होइया? केना मौगी टाटर बजै छै रे? केना मौगी टाटर बजै छै? कथी बाजै छी? कथी बाजै छी? अहाँ बहू कहलक हम नहि आनि दियै साग। हिनकर नाना के मुंह में हगै नहि, छियै। हिनकर नाना के मुंह में हगै फेर छियै। कहि दै छियै। अहाँके तोरा मुंह में हगै छियै। हम ढिरवा भैया के देखलियै साग तोड़, तऽ हमहूँ कहलियै चलि जाइ छी। हमरा चिन्है छ? आ तऽ मर्दबा हो के साग तोड़ै छी, कनि नीक लगै नहि छै? नहि तऽ तू मौगी भऽ के दोसर के तू पूरा जजा तुजार दी, हमर दावा भऽ के गेल की भऽ गेल? रे बोहा पोता रे, हमरे खेत मारे में हो, देख ले। साग तोड़ले, हमरा से धसबाही लड़बे? गे मौगी, तू बुझै छी हमही पहलवान छी? हमर घरवाली तोरा कल्ला पर मसाला चूरि देतौ। देख, बर्दाश्त करै छी। हमरा घरवाली के चिन्है छ तू? पेरू के नीचा के दर्द उखाड़ देबो। तोरो दर्द उखाड़ देबो, अहाँ सब एत्ता जे दर्द काज उखाड़ करै देबो गे। छियै, चिन्है छ कमाल हमरा? नहि होइया। हमर मौगी कहलकै साग तोड़ हाँ, के लाव, नहीं नहीं। तऽ खाय ला नहीं देबै। मौगी? हाँ, नहीं तऽ। नहि कमा धमा छी तऽ साग लऽ कऽ आउ कनि हमरा बड बड भेला। अहूँके मौगिया कहलक? हाँ, मौगी हमरा कहलकै। हमरो मौगिए कहलक ये, तें लोगन बात नहि बुझै छियै। सबके मौगिए कहलकै गन तब ने। एने अबै जाउ, बैस जाउ। बाते नहि बुझै छियै भौजी, पहिले खिसिया जाइ छियै। हाँ। पहिले बेर देखलियै टीवी के मैरेज, सब एके रंग। हाँ। आ ये सबके मौगी कहलक कि साग तोड़ के लाबऽ ना। ओ हो, मौगिए कहलकै, कहलकै साग आनि देबै ने हाँ। तऽ राति कऽ तेल सुरूर देब, माथा जाइत देब, आ ये? करेजा जाइत देब। जो साग अहाँ लऽ जेबै तऽ अहाँके तेल सुरूर देब, हाँ। माथा अहाँके जाइत देब। हाँ। आ कहीं कहियो पोठिया माछ 1 किलो जे लऽ जेबै तऽ की की करत? कटौरा पूरा तेल में नहा के। हमर रहू, बाप रे बा, गांजा पी ले की गांजा। भस मुंह में। नहि नहि, ओ ढिरवा गाजा भैया कुछो नहि पियै। अहीं के से गाजा पियैत हैत। अहूँ के देखने रही, हमरा घर पीछे डिब्बा फेंकने छियै, नहि, मुँह फोड़वा नहि, पीने रहियै ये। नहि नहि, हम सोफिया खाली पी। बाप रे बाप। भौजी। अच्छा, एगो बात कहू? कहू ने। हाय, एम्हर आउ ने। अहाँ दुनू कथी मुँह चढ़बै छै गे? ई दुनू छोड़ा बड़ा ने मुनहार छलियै। देखी, कहै छी मौगी हमर मुद्दा कहै मुद्दा साग है। अहाँ सब कमाइ खटाइ नहि छियै? कमाइ नहि छियै, कमाइ नहि छियै तऽ अहिना हमर घरवाली माने है। रे बलेला, तोहर मौगी तऽ तते मानै छौ से हमरा बुझल छी, सए खिचबाबै छौ तोरा से। आ ये अहाँके मौगी की कहलक है जे साग तोड़ के आनबै तऽ कमाइ खोटाइ नहि पड़तौ? नहि, कहलकै अभी साग के दिन छै, साग लाउ, अहाँके कमाइ खटाइ नहि पड़त, अहाँके बना के देब खाइ ले। हिनकरा तऽ दूगो जहुआ बच्चा भेल छै मौगी के। तऽ बच्चो ले साग तोड़े ले आले हन, नहि बुझै छियै भौजी? मौगी आजकल के तेज तरार होइ छै। हमरा गाँव घर के देवर छी तऽ बुझि दै छी की अगर नीक लागत तऽ ठीक छै, नहि तऽ ना। एकरा सबके कथी बुझतै? हमरा खेत में नुकसान भेलै तऽ हम ने बुझबै। हँ तऽ कहाँ तोड़ लिया भौजी, खाली बथुए अपना तऽ खेत तोड़ में लिया। जब तक रहतौ तब तक अपना खेत में केकरो न धोछा धोछी टप देतौ, आ हमरा खेत में हुला देतौ सबके। अच्छा सुनू ना। हाँ, भौजी, सुनू ना। कनी तोड़लू हन, हल्ला नहि करू, हम अपने खेत में जाइ छी तोड़ि लेब। अहाँ में नहि जे देखलहुँ कमाबै तहिना आइ काल्हि के मौगी सब बड़ तेज होइ छै। अरे भौजी, मनसा सबके अहिना कुत्ता कुकुर जकाँ चरेलक। भौजी है पहिने वाला समय नहीं रहा। अच्छा भौजी है, सुनू ना, पहिले कहू ना। पहिले वाला समय नहीं रहा जे लूल लांगर से माय बाप बियाह कऽ दै तऽ लोग दिन काट लै ओकरा पर, दोसर के ढेकी में धान कूट के, दोसर के जाँता में आटा पीस के करे कि नहीं करे? करे। लेकिन अखन के देखबै हीरो बाबू से कह दै छी तैयो घर पछुआरा में 4 गो जीरो बाबू रखने रहै छै। देखू, हम ई नहीं कहै छी कि अहाँके मौगी उड़ै अहाँ क्या गो रखने छियै भौजी? जे हाँ, हमरा तऽ साँढ़ सन के मनसा भगवान देने छै। साँढ़ अहाँके साँढ़ से बियाह करियै? हाँ। दूर जाउ, साँढ़ से के बियाह करे? एगो बात कहलियै या तेहन हमरा भगवान सएह देने छथिन। साँढ़ यऽ अहाँके से? आ हमरा अगर चुट्टियो पिपरी से हमर बाप मतारी बियाह कऽ देले रहती तऽ ओकरो हम फूक फूक के रहितियै, साँढ़ कऽ देने। साँढ़ कऽ देने। बुझली, अहाँ सब जे नहि तऽ कमाइ हमरा छी किया कहैया भौजी हमर घरवाली के जे साग तोड़लियै? साग तोड़ऽ ला अइला कहैया जे अहाँ सब मर्द छियै, बाहर भीतर जायब नीक जकाँ मन लगा के। कहै छै कि चोर या छिनारपन छोड़ के आ सब काज कर। हम छिनार नहि कोनो छी काज गड़बड़ नहि छी भौजी, हम छिनार नहि छी, ई सब हेबो करत, हम ई छिनार नहि। मौगियाबा अपने पर लऽ लै छी कोनो बात। तऽ हमरे ने कहै छियै, लिअ एना साग एना अहाँके कहै छियै। धऽ देलियै, एतबे तोड़ि। देखियौ, सागो तोड़ना कोनो गलत बात अच्छा, छै? काज सब नीके छै, लेकिन अखन जे अहाँ साग तोड़ के लऽ जेबै तऽ साग लऽ गेला से कोनो सब्जी के उबारा होइ छै? नहि ने होइ छै। ई शौक श्रद्धा के चीज छै, हेल्थ के लेल बढ़िया चीज होइ छै, एहि लेल लोक खाइ छै, लेकिन ओबारा किछु नहि होइ अच्छा, छै। भौजी। ओबारा तऽ होयत जब अहाँ बाहर भीतर जाय, मन लगा के काज करब, आ- पाई कौड़ी लाब, घर दुआर बनायब, बाल बच्चा के नीक स्कूल में पढ़ायब, मौगी के झुमका गढ़ा गे देबै, दोसिया। नौरा घुमा देबै, गे- सिनेमा देखा देबै। तऽ देखी, मोह पता बात नहि समझै छै। बुझली है भौजी, बुझली, आ बुझली कि कमेबै तऽ मौगी कदर करतै, नहि तऽ नहि करतै, इएह ने? हाँ, कहियो नहि। ए तऽ दे। अच्छा सुनू, अखन अहाँ सब जाउ आ कहबै मौगी के कि हमरा ठकुआ परोठा चाहे प्याज के एगो ढेरी धऽ दे, हम भोरे ट्रेन धऽ लेबू पंजाब के। आ तो आके मौगी केकरो कह दैया कि जो साग तोड़ के बिहान लइहे, मना करत अगर कमाए जाला तऽ हमरा नाम पर अहाँ टिक झोट कटवा देब। तऽ एहि बात पर भौजी अहाँके नाम लऽ कऽ जाइ छी, अपना कनिया के कहबै, गे सौतीन, हम जाइ छियौ बाहर, हमरा ले लिट्टी बना दे, टिकरी बना दे, पंजाब जाइ छियौ, आ ढौआ कमा कमा कऽ देबो, आ तब जे ओ किछु कहलकै तऽ ढौ सरका देब अहाँके। जे हमर हाँ, ढौ, हाँ, सही हम बात। मौगी किछु उतार, हट। जा। चल चल बुआ, बुझि गेली ने की करे के है? ठीक है, जाइ हाँ, छी जाउ, भौजी। जाउ। चलू। गे माँ गे, गे केहन केहन मनसा सब होइ छै रे दाई, एहन देह चोरबा, मौगियो के शौक, बालो बच्चा के शौक, घरो दुआर के शौक रह बिहारे में, हाँ मन टांगल रह दिल्ली प्रदेश में। देखियौ तऽ साग तोड़तै तऽ किदन मौगी कमाए ला नहीं कहतै। हमरा सन के मौगी ढोरी के दौड़त तोरा छोड़ा देतियौ मनसा, लेकिन भगवान तऽ हमरा, हे भगवान दाता दिनकर उगलहबा सबके दिया हो हमरा जकाँ सैं, हमरा जकाँ साँझ सन के सैं, हमरा दुश्मनो धोचिया सबके दियौ। जाइ छी एते घास उखाड़ लै छी, खोसी रखने छी नठा पान मार।